बुढ़बा एक नंबर के कंजूस है। आज तक एक रुपया केकरो देलकै नहीं आ ने खर्च करे है, सबटा पैसा तहिया तहिया के रखे है। लेकिन हमहूँ बड़ जिदा छियै, आइ हम देख न केना के कोन तरीका से पैसा टनबै से। हम बाबूजी सोचि रहल छथिन, बुझह गे माय गे माय, ई कोन बात भेलन? आय कुछ खेबो पीबो नहीं केलखिन आ सुति रहलखिन। बाबूजी, बाबूजी। ये अरे हम छियन, हम छियन हिनकर पुतोह। कनिया। हाँ बाबूजी। की बात है? आय। की बात? बात कुछ नहीं छै, बात छै ई कि कहलियन हँ। हाँ। ओहिना केना सुति रहथिन, हमरा मन भेल की कि आइ ससुर के गरम गरम हम पापड़ तोड़ के खुआबै, ताहि दुआरे एलियन हम। देखथुन ना हिनका ला पापड़ बनेबै, पापड़। सबटा बुझै छियौ सबटा। हैं, किया हमर एते आगत भागत करै छै? हैं, कहू तऽ, जे भोर उठिते आ पूरा गामके गरियबै छै आ ओहिसँ मन नहि भरै छै तऽ हमरा जे छै से गरियबैत रहै छै, आ से जे छै से आइ पापड़ तरि कऽ हमरा खियबै छै, पापड़ तरि कऽ। मैं अपने ससुर के सेवा करूंगी, इनके चरणों में हरदम रहूंगी, अपने ससुर का टहल करूंगी, हो अपने ससुर का टहल करूंगी। बाबूजी। हाँ। गरम गरम हेलो। ई सब करा के कोन जरूरी छलै कनिया? कोन जरूरी छलैया? जरूरी के बात नहीं छै, किया हिनका मन नहि होइ छै कि कुछ कुछ खैतो ग? आय जेहने हमरा आरके मन तेहने तऽ हिनको मन छै ना, तें दुआरे अपना मन से हम छानि देली ग। अपना ससुर के नहि देब तऽ केकरा देब? हाँ हाँ हाँ। खाथुन ना, खाथुन। खाय के मन तऽ हमरो करै छल कनिया। हाँ, तऽ खाथुन लेकिन तऽ। तो काज धंधा में तते कते व्यस्त रहै लड़ियै छल। हिनका लिया? तै नहि कहै छलियै, हमरे लाल ला। हाँ। ओते हिनके लिया। कोनो बात सब दिन का तर तर के हाँ, देब हाँ, भातो दालि पर। कहलियै कनिया, ई एक दिन तैर कऽ खियेने थोड़े हेतऽ? हैं? खियाबऽ के छै तऽ सब दिन तैर कऽ खियाबऽ। बाबूजी, सब दिन तैर के खुएबन अगर ई चाहथिन तब। हम किया नहि चाहबै? तो तैर कऽ देबऽ तऽ हम कहबै कि नहि दै लए? बात एहन छै कि कोनो भी चीज एके तरफ से नहि ने होइ छै, दुनू तरफ से होइ छै। दुनू कोई के तालमेल होय के चाही ना, तें दुआरे। हँ, से तऽ छै। अब इएह कथुन, हम हिनकर अपन लोग छी ना, अपन पुतोह छियै ना। आँय, आइ हमर ससुर हिनकर सेवा नहि करबै तऽ किनकर करबै? लेकिन बात ई छनि बाबूजी, कहलियन हिनको फर्ज बनै छै कि पुतोह के कुछ दू। हाँ, हमर कहऽके मतलब की छै, मोदी सरकार जे 10-10 हजार रुपया सबके देने छलै औरत सबके, आ माय के बदले में हिनका जे मिललन, 80 रुपया कहाँ रखने छथि? और बात वो है ना, आ हिनका जे हर महीना वृद्धा पेंशन मिलै छै 1100-1100 रुपया। हाँ, आ कनि कनि अन्न अन्न पानि जे बेचै छथिन, ओहो सब जे रखै छथिन। हम तऽ नहि देखै छी हिनका कतौ खर्चा करैत। सबटा पैसा तऽ हिनका पास रहबे करैत होतन। हैं, तऽ ओ पैसा सब कहाँ छै, ओहिके बारेमे जे हमरा बता देथिन ने तऽ कनि बढ़िआँ होइतै। बुझलखिन बाबूजी? बुझलखिन? कहलकै जे है एहि दुआरे तू हमरा पापड़ तरि तरि कऽ खियाबै छह? आँय, जे आइ तक एक लोटा पानि नहि देलक से आइ हमहूँ कहै छियै जे पापड़ तरि कऽ हमरा केना खुआ रहल छै। है, ओही पाइ पर नजर छ, ओही पाइ पर नजर छ। हमरा हमरा कहऽके मतलब, ओ 10,000 भेटलै से रखने छियै, जेबीमे राखल छै। आँय, हॉर्लिक्स मंगेलियै, दवाइ मंगेलियै, च्यवनप्राश मंगेलियै, ई सब मंगेलियै, सब दिन खाइ छियै, चाय पान करै छियै, ताहिमे सधि गेलै। आँय, कि पाइ राखल छै? अरे, हम कहाँ कहियो देखल हिनका ई सब खाइत? आ तो केना देखबा? तो केना देखबह? बाबूजी, हिनकर पुतोह छै, झूठ नहीं बोलथुन ना। हे। दऽ देथुन ना। अरे, निकल एहिठामसँ, निकल। हमेशा रुपैआ पर नजर लागल छ, रुपैआ पर। कहियो एहन हेतै जे हमरा मारियो देबऽ रुपैआके कारण, बुझल ना? देखथिन बाबूजी, दिन समय खराब छै, तें दुआरे हिनका कहै छी, नहि बुझै छथिन? हँ, दिन समय खराब छै। कहिया हिनका की होतन के देखने छै? पाकल आम भेलखिन, कहिया टपक जेथिन, तऽ ताहि दुआरे कहै छी। चल, निकल एहिठामसँ। आब खुआ देबन तोड़ि कऽ हम। हँ, नहि पापड़ चाही खुआ हमरा। देबन। हँ, से पापड़ खुआ तरुआ देबन। भगरुआ नहि चाही। खेथिन कऽ पापड़। बाप रे खेथिन बाप। कऽ गरमे गरमे दालि भात तरुआ। लोले दागि देबै, बाबूजी, लोले दागि देबै। रुपैआ कतऽ हम रखने कऽ कऽ के छथिन? खियाबू की भेलनि आ ई दस पैसा तहिया कऽ रखता, तहिया कऽ। बजर खसुआ कतबो चाली पढ़ा के पुछलू से नहि के नहि बतेलक, नहि के नहि। कहू तऽ कते छटुक मौगी छलैया, हमरा खुआ पिया देलक पापड़ तरि तरि कऽ, आ पूछै छल जे बाबूजी 10 हजरिया कतऽ रखने छथिन, पेंशनके पाइ सब कतऽ रखने छथिन, ताकि ओकरा कहि दिए आ ओ सबटा निकालि कऽ छहर महर करै। बुढ़ारीके लेल रखने छी 2 पैसा आ से हिनका बता दिए। बाबू छहो, बाबू के गोर छै? लगै छियौ। ए, के छै? कने सन आँखि लगैया कि बाबू बाबू? नहि चिल्लू, नेट सुरकी दाइ छियौ। गई एते राति कऽ? बुझ बाबू हो, की कहियो, हम बड़ा खराब सपना देखली, हमर मन बेचैन भऽ गेल। हम कहली नहीं, जाइ छी बाबू से पहिले भेंट कऽ के आबै छी, तब दौड़ल एलियो हँ। की सपना देखली गई? केना कहियो, नहीं कहबो। बुझि गेलियो, बुझि गेलियो, तो देखने हेबी सपना जे बुढ़बा जे छै से मरि गेलै, सएह ने? दुर्जा, केहन बात कहै छै? हम तऽ कहै छी कि हमर बाबू के हमरो उमर लागि जाए, हमर बाबू किया मरतै, किया मरतै? कहलियो बाबू, भौजी सब ठीक है ना, भैया ठीक है ना, सब ठीक है ना? गे भैया तऽ रहै छौ परदेश, आँय एलो हँ कहाँ 2 साल से गाम, आ भौजा दिया पूछै छै? हाँ हाँ हाँ। गे एक नंबर के, एक नंबर के जे छै ना, हाँ ओ बदमाश छौ, बुझली ना, नतिन छौ, की कहियौ। कथी भेलो से? एखने तऽ ओकरा हम डाँटि कऽ भगेलहुँ हँ। गमाई गमाई पापड़ सब किया छिटले छु हो? गे कहै छियौ ना, कते चतुर चालाक मौगी छै से सुन ले। हाँ। आयल ह जे कहियो एक रत्ती हमरा सेवा बर्दाश्त नहि केलक, सूखल रोटी तक जे छै से खाय लए हमरा नहि दै छल ह। आयल फर्स्ट क्लास एहिठाम जे छै चूल्हा आनलकौ, एहिठाम जे छै से पापड़ तापड़ तरि कऽ देलकौ। हमहूँ कहलियै जे की बात छै, आइ जे छै से हमरा ई पापड़ तरि कऽ खुअबैया। खुआ देलकौ आ तकरा बाद जे छै बगलमे बैस गेलौ। हमरा कहै छल कि जे मोदी जे देलक हँ 10 हजरिया से कतऽ रखने छथिन। बुझत ए कोन छिच्छा है? आँय, ई किया तोरा से पूछलको भौजी 10,000 कतऽ रखले है? ई कोन जरूरी छलै पूछे पाछे के? ओतबे नहि, हमरा जे वृद्धा पेंशन मिलैया, आँय, जाहिसँ दवाइ दारू सब करै छी, हँ ताहि दिया पूछै छलै जे बाबू कतऽ रखने छथिन, हँ हमरा कहि दौत, बूढ़ पुरान भेलथि, कहियो टगि जेता, हँ तऽ पैसा जतऽ के ततऽ रखले नहि रहतै। कोनो बात कहियो पुतहु के। हम अखन जाइत हाँ, हम कोनो तऽ जरूरी मारि नहीं है। छियै। हाँ, कहलियो कि बाबू ई सब छोड़, देखू तोरा लेल कते चीज सब लेलियो खाय पिए वाला, ई कुरकुरे खाई है, ई दाल बूट है, अच्छा। लऽ लेलियो तोरा ला। कहलियो कि ई बिस्कुट के बंडल पूरा लऽ लेलियो, बाबू खैते। आ ई सब देखो सेव सब आ, अच्छा, अच्छा। केला सब। एहिमे रह दे। एक बुआ एते राति कऽ किया आयल? भिनसर एकटा ने। कैला भिनसर कैला अइती रह, हमरा अखन मन केलक बाबू से भेंट करे के, तऽ हम अखन नहि अइती रह तऽ भिनसर अइती रह। रख बाबू हो, अच्छा, कहलियो एहो रख, एहो में सामान सब है, कहलियो काजू है, किशमिश है, बादाम सब है, खाइए गरमाल रहिए ठंडा में। की करबै? सुत ना, जतबे। कनी सेवा करे के मौका देखो, दा हमरा, देखो, सेवा करे के मौका बेटी के दा। बाते किछु और होइ छै। सेवा करे के ए, मौका दा, पुतहु बेटी आ थोड़ी ना पुतोहु में छियो। इएह फरक होइ छै। आय, पुतहु नहि छियो, जब पुतहु पूछे छलो पैसा दिया, कहलियो बाबू, हाँ। एगो बात पूछियो। हाँ, कन कन एड़ी दबिया, एड़ी दबिया, जा, बड़ दाब दै छियो। हाँ, हाँ। अच्छा, दाब दै छियो। हाँ। कहलियो कि हाँ। पैसा जे 10,000 रुपया माय के बदला में तोरा मिललो है, से पैसा कतऽ रखले छहु? हम तऽ बेटी छियो, हमरा जे कहब तऽ हम केकरो नहि कहबै, कानो कान केकरो खबर नहि होय देबै। अरे बाप रे। बुझला? हाँ। आ 1100 सबके रुपया जे नजर वृद्धा छै हमरा पेंशन मिलैया। रुपैआ पर। आँय, कतऽ रखने छियै वृद्धा पेंशन वाला पाइ? की करै छै? हे भगवान, जँ अपन जनमले हमर नहि अछि, आँय, तऽ ओ तऽ परके जनमल छै, ओकरा तऽ लोभ हेबे करतै ने। कहलियो बाबू कुछो बोलै छहु? आँय, कुछो भनभनाइ छहु हमरा बारे में? आ गए। कहलियो बाबू सुता ना, हट, सुता ना, हट। सुता ना, दे जाय सुता, सुता। आ गए गए, तोरो नियत खराब भऽ गेलौ, तोरो नियत खराब भऽ गेलौ। आँय, तोहू जे छै हम जे रुपैआ रखने छियै कतऽ, हैं वृद्धा पेंशन वाला आ ओ 10 हजरिया जे भेटलै से तोरा हम बता दियौ गै, केहन भऽ गेला तू गै, केहन भऽ गेला हैं? तोरो नेत में खोट आबि गेलौ। बुझ, हम तोहर बेटी छियो, अगर हमरा जे कोनो बात कहबहु तऽ हम केकरो नहि कहबै। अरे, हम अपना दिल में छुपा के रखबो। खाली तोरा मालूम रहतो, हमरा मालूम रहतो। पैसा जे दऽ देबू तऽ हम जुगता के बैंक में धऽ देबो। पुतहु ना खा पी जेतो, बेटी थोड़े पैसा खैतो तोहर। अरे, तोहर पैसा रखल रहतो सही सलामत हमरा बैंक में। हाँ। तोरा आ बैंक तोरा में? जे मन होतो से खाए के, से तोरा हम खिलेबो। कोनो कमी नहीं करबो सेवा नहीं, पानी में। मरि जो, मरि जो। हैं, हम सबटा बुझै छियौ, सबटा बुझै छियौ। ई सब जे लऽ कऽ एला हँ जे कहुना बुढ़बा जे छै ने बता दिया हमरा जे रुपैआ कतऽ रखने छियै। हैं, हट, जो हमसब, जो जो, भाग भाग भाग। मरि गेला तू हमरा ले। आहा। मरि गेला। बड़ा मुंह बाबि के आयल छलै हँ कि बाबू हमरा सारा राज के बात बता देत, सबटा बात के सबटा रुपैआ पैसा दऽ देत। डटलकै बुढ़वा, ओकरो भऽ गेलकै। तो निकल एहिठाम से। हाँ, निकलै हैं, छियौ। ई सब कतऽ लऽ जेतै? कतऽ दिअ? अरे, हटै ने जे भोरमे जब खेबै। तू बेटी के बेटी नहीं समझबू हाँ। तऽ तोरा हम बाप मानबो? आँय? हाँ, लऽ तोरा जो, खाय लऽ लए जो, रहै जो, दियौ। जाइ जो, छै सबटा बुझै दऽ छियौ। भौजी के दऽ देबै, भौजी के। हाँ दाइ। भौजी हे, केहन छी? हम नीक तऽ छी बड़ ने? चिक्कन छी, अहाँ बताउ अपन हाल। ये भौजी, हम बड़ चिकन, बड़ बढ़िया छी, लेकिन की कहू की अहाँ। भेल? बाप दबार के भगा देल? हाँ, की कहू भौजी, हमर मर्दाबा एली तऽ हमरा उलहन परतर देत रहै। आँय, कहै जो ना बाप लग से पाइ कौड़ी लै है, जो ना भौजाइ लग से ई लै है, भाय भौजाइ देतौ। आँय, हम सोचलियै कि ई मर्दाबा हमरा एली टाइम उलहन परतर दैए, जाइ छै बाबू से जे पैसा मिले है वृद्धा पेंशन वाला, से पैसा बारे में पुछलियै आ 10 हजरिया जे मिललै माय के बदला में, मोदी सरकार जे देलकै, हम जे पुछलियै कि बाबू हो, से कतऽ रखले छौ पैसा, से बजर खसुआ बुढ़बा एको सौ रुपैआ, 500 रुपैआ नहि देलक। आँय? ये दाइ, अहाँ तऽ बेटी छी, अहाँ दूर रहै छी, हम तऽ लगमे रहै छी। हर हमेशा कऽ धऽ कऽ दै छी खाय ला, कपड़ा रे, लत्ता रे, सर हर चीजसँ सेवा सत्कार करै छियै। से तऽ आइ तक हमरा कहियो 1000 रुपया निकालि कऽ देबे नहि केलकै। अरे, 1000 की, 100 नहि निकालि कऽ देलकै तऽ अहाँके कहाँसँ देत? एहन कहाँसँ बाप देत? के तऽ चूल्ही में मचोर के लगा देवे के चाही। बापे है तैसे की? आइए बेटी के दुख तकलीफ होए तऽ की बाप माय साथ नहीं दै है? आइ माय न मरि गेलै, बाप तऽ जिंदा है। आइ बेटी एलै तऽ बेटी के 500 रुपया हाथ में देते रह तऽ बुझतियै रह कि हाँ, गर्व से देलकै हमर बाप पैसा। हमरो मन जरि करे जाए, की कहू दाइ, हमरो मन जरि करे जाए। मन तऽ करे बुढ़वा के जिंदे में आगि लगा के झरका के मारि देती। हमरो मन तऽ नहीं तऽ करे है, लेकिन करू तऽ करू हम की? की करू, कुछो नहीं समझ में नहीं आवे है हमरा। लेकिन समझ में नहीं आवे है ये दाइ, एगो बात कर। कथी? अगर दुनू गोटे मिलबे तब होते। अरे, मिलू न, दुनू गोटे मिलबे। हमर साथ किया देबै अहाँ? अरे, हम साथ देवे ला तैयार छी। अरे, बापे है तैसे कि लोग पैसा के चलते तऽ कुछ भी कर सकै। हाँ। जब एहन बात छै तऽ कहावत में नहीं छै, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली के हल्का सा टेढ़ कर लो, घी अपने आप निकल जेतै। कहा गया जादू जो संतो, बहु बिना ककरो ने बनतो। जकरा भगवान बहु देने छै से अखन रजाई में हाथ गरमायल है। हमरा बहु नहीं देने ये तो हम छट्टा तोड़ में गरमायल छी है। ओकरा से अपने सुख छै, हमरा की सुख रहत? टक टक ताकि रहल छी, कखन कोई आयत से कभी गप्पो करती तू। या बौआ। हाँ हाँ। सुख के घड़ी बुझियो अहाँ के इंतजार कर रहल यऽ। हाँ। इंतजार कर रहल छै। अहाँ दाई से बात केलिए हँ, नेटसर की दाई से? अहाँ के शादी के बारे में। ई अपने सासुर में कहना बड़ निक लड़की देखने अहीं जकरक। अरे तुरी के, हमरा विवाह हेतै तऽ सुहाग रात मना लै छियै। गे माय, गे माय, बियाह होतै कहिया? सुहाग रात आइए मना रहल छै। हाय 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 हाय। हमरा सुनते साथ मन खुश भऽ जाइया। यो बौआ, की पहिले कहू? पूरा बात तऽ सुनू। की कहू ने? देखियो, नेटसुर के दाई अहाँ के अत्ते बड़का काज करा देथिन कि अहाँ के शादी बियाह नहीं होइया, आ ई बियाह करा देत तो ओइ के बदले में तो अहूँ के फर्ज बने कुछ करे के। कथी करू अहाँके, कहू ने? बौआ, अहाँ के ज्यादा कुछ नहीं करे के या, बस हाँ, की? अतबे करे के या कि हमर ससुर नहीं या, हाँ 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 हमर ससुर जे सुतै है तो बुढ़वा के तकिया तर में एगो बैग है एतबे टा के, ओ बैग अहाँ के चोरा के लऽ के आबि जाय के है आ हमरा दऽ दै के है। अरे तुरी के, बाप रे बाप, ई तऽ मौका तऽ बढ़िया हमरा मिलल हन। एहि बहाने ने। अहाँ पक्का ना? हाँ, सब शादी पक्का। करा देब अहाँ के। ए, तब ई कोन भारी गप छै? अहाँ शादी हमरा करा देब तऽ ओहिसँ बढ़ि के कोनो नहि। अच्छा, तऽ ठीक छै, जाउ अपन काम में लग जा। ठीक छै भौजी, हम बैग लेने आबै छी। ठीक छै, जा जा जा। दाय, अपना सबके काम तो अब ई बौआ कह देथिन, लेकिन एगो बात। कथी? आइ काल्हि के दुनिया में केकरो भरोसा नहीं करे के चाही। ई नहीं होय कि एकरा लोभ आबि जाए आ बैग लऽ के पार भऽ जाए। सही चलू, बात अपना सब कहलियै पीछे भौजी। चलै छी। अरे तुरी के बुढ़वा तऽ सुतल छै, ई मौका छै, आराम से जवाब चाही। तुरी के बुढ़वा के सुख बुगाइ छै, दोनो होइए। रे रे तारा भा विजेंद्रा के बेटा रौ। अरे साला, के मार के मार देलकै, के मार देलकै? आब बता, के भेजने छलौ? ओना तऽ तोरा हिम्मत नहि छौ। ठीक छै, बतबै छियै काका, बतबै छियै। बता। काका, अहाँके पुतोह आ बेटी मिलके। बेटी आ पुतोह दुनू? हँ। की कह- दाय, नाम कह देला ऐसे पहले की आवे बुढ़वा, चलो भागू। हे हे, तोरा सबके लाज नहि होइ छ? आँय, आ तू गे गए गए हमर खून के जनमल, आँय गए, तो तऽ बेटी छला है, आ रुपैआ के लेल तू हमरा जे छै से चोर लगा देला गए। आँय गए, केहन बुद्धि भऽ गेलौ, केहन बुद्धि भऽ गेलौ गे। आ तोरा कनिया, तोहर तऽ ससुर पापड़ तरि तरि कऽ खियाबै छला। ऐं, हम तऽ तखने बुझि गेलियै, लेकिन ई नहि बुझलियै जे चोर डकैत लगा देबऽ। चोर काका, डकैत। हमरा लोभ देलकै। की कहलकौ? कहलकै की, आधा आधी पाइ देबो। और? आ तकर बाद कहलकै विवाह हम करवा देबो। आर बाप रे बा, बाप रे बा, जा की कहिया आइ छौड़ा के फोन कऽ कऽ हम कहै छियै, चल। काका, छोड़ो ना आब तो हमरा। रुक ना रे, तोरा केना छोड़ि देबो, तोरा केना छोड़ि देबो। ऐ आ तू गे, हट, मरि जाओ। आइ के बाद जे छै ने, तोरा लेल हम मरि गेलहुँ आ हमरा लेल तू मरि गेलहुँ। बाबू, ई कथी कहै छौ? हट हट करा, हट करा। बाबू, गलती भऽ गेलै हमरा से। कथी गलती? गलती भऽ गेलै। कथी गलती भऽ गेलो? हमरा माफ कर। ऐ ऐ गे, बाप से बढ़ि कऽ धन रुपैआ है है। हम जे दू पैसा जमा कऽ कऽ रखै छियै, ककरा लेल, ककरा लेल? है आकि बूढ़ छी, मन तन खराब भऽ जायत तऽ बेटा सबके जे छै ने कतहु बौआ नहि पड़तै, एकरा बौआ नहि पड़तै रुपैआके लेल। या भौजी हमरा दिमाग देलको। भौजी, जरवा दे ने। गई, मरला के बाद तऽ जे छै बाले बच्चाके होइतै ने, बाले बच्चाके होइतै। जरवा दे ने, बन बन मारल। एहिसँ मरि गेला हमरा लेल, बुझलह? एहिसँ नीक छै जे एहिठाम रहब तऽ रुपैआके लेल जे छै ने तो सब हमर गर्दनो काटि देबह। नहि नहि, हम बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। एहिसँ नीक अछि कि जे रुपैआ पैसा रखने छी ने से लऽ कऽ आ चलि जाइ छी, सिमरिया चलि जायब, कोनो मंदिर धऽ लेब, हँ, तीर्थ यात्रा पर चलि जाइ छी, बाबू। उम्हरे जिंदगी बाबू, बितायब। बाबूजी, नहि, अरे बाबूजी, गलती भऽ गेलै। जा जा जा। नहि, हम कहाँ अरे, आब नहि रहबो हम। नहीं कतौ जाथिन। ना। गलती भेलै, आइ के बाद नहीं हिनकर के एना कर नहीं करबै हिनकर साथे हम। नहीं पैसा छीनबै, ई अपन पैसा अपने पास राखत, नहीं छीनबन। बाबू, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलो। पैसा के लोभ में आके तोरा पर गुंडा भिड़वा देलियो कि बाबू के गुंडा पैसा छीन के लेते आ हम आ बाप भौजी बांटि लेबै। अच्छा। हाँ, भौजी एहिमे शामिल छलो। आ गए, हमरा एकटा कह, एहि रुपैआ के आगू में रिश्ता के कोनो वैल्यू नहीं गए? हैं गए, के छियौ तोहर बाप आ तोहर के छिया? ससुर। ससुर हैं। अगर मान कऽ चल ओ तऽ सीधे बैग लऽ कऽ भगलै आ कोइ यदि हमरा गर्दने काटि दैतै, हैं, तऽ के जैतै? तोहर ससुर जैतै, एकर बाप जैतै? हैं, एते नीच गिर गेला तू सब। जे भेलै से भेलै बाबूजी, माफ कर देथिन, आब नहीं ना करबै। हाँ बाबू, हमहूँ अपन सासुर चलि जाइ छी। अरे दाय, कोनो बात नहीं, चलो ना, रात भर रहू आ बिहाने बिहाने चल जाओ। देखलियै चलो। बाबू केहन केहन बात बोलै। छोड़ू ना, चलो। अहाँ सब की देखै छै दर्शक बन्धु, एहिठाम कहल जाइ छै आकि रुपैआ एहन चीज होइ छै आकि रुपैआके खातिर लोग ने नाता देखै छै, ने रिश्ता देखै छै, ने बाप देखै छै, ने भाय देखै छै, कोइ नहि देखै छै। रुपैआके आगूमे जे छै सबटा गौण भऽ जाइ छै, ऊपरमे रुपैआ रहै छै। तऽ एकटा बात कहब, देखियौ रुपैआ बड़ पैघ चीज नहि छै। रुपैआ तऽ हाथके मैल छै, आइ हमरा लग छै, काल्हि अहाँ लग रहत। राजा रङ्क फकीर सबके अहिना होइत एलैए। ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ, जे गलती हमर पुतोहु हमर बेटी केलक से गलती अहाँ सब नहि करब। रिश्ताके प्राथमिकता दियौ। रुपैआ तऽ आइ छै आ काल्हि नहि रहतै।